गे माय गे, देह सब दुखाई है। कथी भेल? पर पिट्ठी सब दुखाई, गोड़ सब टेटाई है। कनी जाय देबै? जाय तू। हाँ। तू तो ना जाय दै छी। है, अब तक क्या सुते बरु गोड़ जाय दू, जाय दू त जोर से। आ कुल काम करे गेल छलियै से टांग दुखाइया? कम काम करै छियै हम? जरा बजा पहाड़ तोड़ के लाबि लै छियै। पहाड़ नहि तोड़ै छियै, लेकिन जतबे करै छियै अहाँ से बेसी करै छियै। ए, बाहर नहि जाब कमा लेतै, एकोटा अन्न पानि हेबे नहि करत। ओहो करू ने तऽ एके। कथी मशीन छियै जब धड़धड़ा के दू टांग दबियै? दोसर के घर वाली का कर घर वाला के जतै ले? तो दोसर के घर वाला यहाँ नहीं ना तै तऽ। के हाल आँय? केहन छी अपने देखै नहि छी? हम केहन छियै? हाँ। तऽ बाप के लायल छल रिश्ता लके हम एहन? हमर बाप पागल छलै बुझा तू। पागल छल तऽ। हाँ। गे दैया, गे दैया, ई कथी होइए रे? या जतै छियै। बहु पुरान खेलै छै तो। माय गे। बहु पुरान पढ़ने छै। कथी भेला? आँय, विष्णु पुराण लोक पढ़ै है, राम के कथा सुनै है, या बहु पुरान कहिया से पढ़ले रहे चरवा? आइ जखनी हम छियौ तऽ कोनो बात नहि, आइ बुढ़वा रहिते जे एके टांगे नचतै आ तो कह निर्लज्जी छा है। आ मने से लज्जी सब गोड़ कोन बात जतबबै छा। हम सब बूढ़ भऽ गेली, तीन गो चारि गो धिया पुता भेलै कि ना ने गोड़ जतला कहियो बुढ़वा? देखऽ गेलियै हम। कोई काम कर के थक जाइ छी, टांग दुखाइ। हाँ तऽ 4 बजे चुम्मा लही, आराम से रखी। उ चुम्मा से देह ठीक भऽ जेतै। मार बौआ, अखन तऽ एक कुबी की ना मतार सिखा कऽ पठेने है तऽ साँझ जतबिहे। हमर माता केना सिखा ये ने धक्का भी हमर माता। हैं, धकर भी धकर भी कैले तखन तऽ बुढ़वा के कहि कऽ दागी दगवा देबो। बुढ़वा हमरे पार्टी में होत। तोरा पार्टी में? हाँ। हाँ, यावत है आई ओकरो मछ ने उखाड़ लेले तऽ फेन कहते। का डाह पड़ी से? डाह पर है आगा पति परमेश्वर होइए। हमरा से छोट तऽ हमर घर वाला है, ओकरा हम गोर लगै छियै आ तो ओकरा से गोर जतबै छी। कते दिन के छोट है। थुथना झाड़ि छोड़ दही ना। ना नहीं करू माय। अरे ये कथी के वाली ये? बीत के छौरा। कथी के हल्ला कर? अहाँ नहि देखलियै ने तऽ मिर्गी उठि जायत अखने। की भेल छै? हैं, हमरा ई अपने दुख दनिया में बौआ छी, डार पिठी एक भेल जाइया। अंगना एली, आब की कहू घर के लीला, ई छौरा तऽ कनिया के छोड़बे नहि करै। कथी? जोतै है, पीचै है, ओकरा आगा पाछा डांस करै है, एकरे टाका बौ है। तऽ निर्लज भऽ गेलै, पतित भऽ गेलै सरभाई। कथी तऽ तू ही गेल छल लड़की देखे ला ने? तऽ हम लड़की देखे के लेके तोरा ई तऽ नहि कहली। बाप गोर जाते दल के तऽ बड़ भारी बात। ए, तू चुपे कर, तू तऽ बजबे नहि। सुनालिए, सुनालिए। बेटी जाति के याद छियै? बौ लगमे पदै छै हैं? छोड़ दही ना गाय तू। हाँ। तऽ सुन ना, बाप ताई कहि देलको ना। हाँ। मुड़ी पर लादा बहु के पूरा गांव छिछियो। तऽ भेलै तऽ अहूँ कते एकदम लागत छै जे- बढ़िया माय। गे गाय। मारबो चढ़बा हम कान्ही में का दह जाए। ए, जा कने जा, भीतर जा। चलो भीतरी जाय। जा। हाँ, जो बाते तऽ रहिए भरि दिन जो तो। भीतर जाके जे छै जे दिया है गाल फूलल फूलल तकरा मारियो सटका दिए जो। जा तो आइबै। जो जो चढ़बा कही। हमे करे। केथी ले ओकरा कुछो हे, इहे ने छोड़े हे ओकरा। करू ना, जा तू बाहर जो। जाइ छी अब बुढ़िया एक नंबर के। हाँ रो, निमन बात कहै छौ तऽ एक नंबर है। जो ना, जो ना चढ़वा के एक दिन हम खा। पुतहु के कथी कहबै दोसर बेटी तो के? के बात नहीं, कनिया बहुरिया है, कनिका नखरा के। अरे अहाँके बेटा ये पहिले ठीक पर आँय। तब ओकरे द तऽ कहै छै एना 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 जल्दी। छोड़ि ने दियौ ओकरा, सब कहै छै तऽ करै जतै छै, जतै दियौ। आ की कहू, दुख के बात तऽ बड़का भारी। आब फेर की भेल अहाँके? की भेलै, आइ 7 दिना से गदैया के डाँड़ पिठी एक भेल जाइया, पूरा पन लगैया, एते दवाइ खेलियै किछु नहि होइ छै। आब केना कहै छी, आब घरके काम करै छियै, चरबा बजबिते बजबिते खा जाइया। हे, अहाँ एने सब दिन एहने करै छी, बुझलियै कि नहि? एखने अहाँ एकदम ठीक छलियै, छौड़ा से झगड़ा करै छलियै। देखिए, अखने अहाँ बीमार भऽ गेलियै। गदैया गए। सब दिन के केना के छिच्चा? के हमरा देख कऽ बुढ़वा के केना जर पकड़ै है। अखने कनिया मौगी कहते हमरा डाँड़ दुखाइए तऽ चट दवा रानि लेते 10 बुल्ला 5 बुल्ला। बेसी अथी नहि करू। हैं? चुपचाप रहू। हमरा देख कऽ ओहिना तोरा झड़कले झड़कबा, तो झड़कले तो रहबा जिंदगी में हैं? हरदम बड़ा दुख सह कऽ घर में करू तऽ बुढ़िया बर्छी कर, आ जखने कहते बना देह दुखाइए तऽ बालू हम नौटंकी करै छियै, तोही रह घर में, हम नहि रहबे घर में, हम नहि रहबे। अजीब के घर के लीला, ककरो कोई बात नहीं बुझा वाला। ई बुढ़िया तऽ बाप रे से भौन धरलक ने तऽ की कहू, सब दिन वएह बात छै एकर। खो न रे, खो न। देखै छी आब खाइ है। तखन तऽ तकला आटा नहि देने छली तऽ नहि खाइ छलै, अखन आटा देली तऽ भर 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 खाइ। एकरो सबके बाप रे बाप, पहिले खाइ छै एकदम स्टैंडर्ड ही भऽ गेलै हँ कह ले तोरा से हमरा सब किछु करै छी दुनिया में पूरा सब चीज लोग के भगवान देने है एगो मनुखे खराब काकी हाँ कनिया कथी भेलै बड़ बड़ एते जाइ छी की की बात कहै छै घर में रहै छी ओतबे टा कोनो सुख नहि बुढ़ौरा हमरा देने है कपार में बथा गेली कथी भेलै छै घरमे कुछो भेलै की कहिया कनिया 7 दिना से देह दार पिठी पूरा टूटल जाइया। मरि मरि के काम करू तऽ बालू बुढ़िया बड़ चिकन आ जखने कहै छी तऽ बुढ़बा हमरा एक मोठे दौड़ी हमर सम्पत्ति नहि। हम जाइ छियै दोकान पर दवाइ पिखाइ लए की करू? दवाइ लाबऽ जाइ छियै? काकी, एकटा बात कहियै? कहू ने। देखू, कुछो होय तऽ आदमी कथी कहै? दवाइ दारू। हाँ। हाँ, दवाइ से तऽ जे हो मतलब लगभग ठीक होय नहीं होय, ओकर गारंटी नहीं होय, लेकिन जे दवाई के बाद जे दारू अबै है, उ एके पेग जे दारू पी लेबै ना, शरीर के सब दुख ठीक भऽ जेतै। रे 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 है चरबा सब कतौ एना ठेठिया जाइ छै रा काँय काँय करैया केहन धिया पुता सब बुझलियै होइया। ने? हाँ, दारू कहलियै पीबै? दारू, हाँ। या कनिया, या दारू पीबै तऽ गलती होतै, कनिका हम दोकान पर चलि जाइ छी। अब देखू काके, हमरा समझाबऽ के काम है। दारू जे एक पैक पी लेबै, परसुती में नहीं पियत रहे है, देह हाथ टोटाइ है। से तऽ होइ। आइ केहन केहन रोग में दारू आ दवाइयो में तऽ दारू के मात्रा रहै है ना, तहन ठीक होय। बिना दारू के कोई नहीं ठीक होय है। से तऽ होइ है, लेकिन मुँह जखने गन्हेलै तऽ बुढ़बा हमरा मुसके मुड़ी जकाँ थुरि देतै। हम कनिका दोकान पर से गेली, भेटलै भेटलै, नहि भेटलै तऽ तू ओहिया रह। हाँ, ठीक है, अब जेना अहाँ के इच्छा। नारी के ओहने है समस्या। या कथी दैया करबै? गे, इनका पूरा गतर मरद गतर नहीं बुझै। है मरद नहीं। बुझला? से ही कहली। आ एगो बात कहै छियै कनिया, कतौ नहि कहिया, अपन जानि कऽ पेट के बात कहै छी। हमरा घर में एगो जे हमरा पठरू भेल है। पिपही? हाँ गदैया, नामे पिपही है या काम जे करे सब असर थे असर। घर बारी के चकता जाइ जतै है, बेना डोलबै है, मुँह के खियाबै है आ हम बैठल रहबौ एना का मुँह तक के बाज कहते माय खेले कि नहि खेले नहि आ घरवाली के आगा पाछा ये नचैया बजैया। कहू, एतनी हिटा छौड़ा की की कांड कऽ गेलै? की की कान आइ काल्हि बहु एने जे है से बेटा बदलि जाइ है उहे। से भऽ बात तऽ है। हाँ। सबके नहीं होइलु काकी। कनिया जाउ हे, दवाइ देखू तऽ। अहिया रुकिया, हम अबै छी लग। कहै छी दारू ला तऽ पीबे नहीं करे है। बढ़िया बात कहै छी तऽ कोई नहीं बुझे। हम तऽ दारू एक पैक मारि दै छी, देह हाथ दुखाइ। या डॉक्टर बौआ छियै याय? डॉक्टर बौआ, डॉक्टर बौआ। नहि छै डॉक्टर, गाम में चलि गेल। गाँव में चलि गेलखिन? गाम में गेलखिन हँ। देखथिन आब केना होतै। दवाइ लए आयल छलियै। देखियौ, गाम में देखियौ। गाँव में? हाँ, गाम में देखियौ। अच्छा, जाइ छी। आइया दीदी, डॉक्टर साहब के देखा दिअ। देखियौ ने, हमरा कुछ नहि या कनिया। खा लेली रे? कनिया है। आइ भेलै? ये कहाँ भेलै? डॉक्टर वो निये ककरो पानि चढ़ै है, वो निये गेल। तऽ कहै छली, अहाँ तऽ बाते नहि बुझै छली तब। हे, केकरो नहि कहबै, कनिका दऽ दू हँ। राखने छियै, साँचो पीबे ने? हाँ, पी लेबै। हम सेहे बात कहली, जल्दी ठीक भऽ जाए दवाइ। तऽ कहै नहि है, नींद न माने टूटल खाट आ भूख न माने बासी भात। जब हमरा तते दर्द करे तऽ थोड़बे दारू बुझबै? दवाइ दारू कही, दवाइ नहि भेटलै तऽ दारू तऽ पी लेबै। लाबऽ कनिया हे, बड़ गुणमान बा, बड़ गुणमान बा। ककरो पता नहीं चलबाक छै। हमरा लग है, हम राखने छलै। हमरा है, कनी देर पहिले पी लियै, बड़ देह दुखाइ छलै। हे कनिया, ये रखने रहिए थक ने बेसी का, कहियो हमरो दुखते तऽ आबि जाओ। गे दैया गे, कते गन्हा ये कनिया है। गन्हाइ है, दवाइयो तऽ गन्हाइ है ना, तैयो तऽ खाइ छियै। केनो तऽ ई तऽ दारू भेल, ऐसे तऽ तते राहत में तऽ नाक बंद कऽ लो है, एके बाजू बच्चा जकाँ घोटि लो। गे दैया गे, दैया गे, दवाइ दाइ दर्द करैया तै पीबै छी। हाँ, पी लो, पी लो, पी लो, एकदम एकदम। हाँ हाँ काकी, गुड। गे दैया गे। ये माँ के आदमी जानते। हमरा गंध नहि बर्दाश्त होइया। नाक बंद कर लो। ला ला, पियो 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 पियो, पूरा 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 पूरा। बस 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 बस, भऽ गेलै। ला, भऽ गेलै। गे दैया गे, दैया या कनिया, या कनिका आब जे है से आराम बुझा। सम्हारू अपना के काकी के ना। छोड़ि दे, छोड़ि दे। ठीक छै ने? हाँ, कनिका दर्द आराम भेल। हम तऽ कहने छली तखन ते अहाँके ला ला अभी आदत नहि है ताहि दुआरे एना होइए दू चारि दिन जे पीबै ने तऽ आदत भऽ जायत नहि हमरा आदत नहि है लगबा के ई तू खाइ छला ठीक भऽ जेतै काकी जाउ फेनो जे दुखात ना फेनो चलि आयब अहाँ जाइ छी हम कनका पी लै छी हमरो माथा दुखाइ है अब हे पूरा बइया ये नाना दो पवन एक गाय कैला एना करी गाय हँसियो लोग या पवनमा करे चित चोर ऐ आ की आ पिंगला जी के तू दाइ। दरदिया होला भरी ऐ अहाँके की भेल एमे नहीं कुछ भेल अरे कनिका घर डार पीठिए दुखाइ छै ऐ कहलकै देवाली आइ कहू ना कहू ना ये ओना कथी भेल अहाँके? छियै ये अरे ये यहाँ ये बड़ ऐ ई दारू कहे ये मुँह से कथी है दारू हाँ दवाई नहीं भेटलै दारू पी लेलियै या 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 कहियो ई निमन काज नहीं करे कहियो निमन काज नहीं करे देखो, देखो, सब देखो, देखो। तेहने देखै जाइए तो हम सुनू ना अखनी रोमांटिक मूड है ये वाला ने करू ना रखना हम गरिया बता चलू। हम गरिया बता उठू उठू है अरे बेबी एकरा ठलाली बड़ी ठीक लगैया ठीक नहीं लगता तऽ कथी खराब लगतै रात बेबी लगी माई के लीला लगी लीला आ कथी ए दारू पी के जाओ दुनू गोरा दारू हां तगी तो दुनू गोरा के हिस्सा के दहिया के दहिया जतबै छै ओना ने कर है अरे मोहन अरे मुंह में लाते हुए छोड़ दादा। नहीं केना नहीं ना दही गे तू दारू केना पीली गे हां दारू पी लिया कहे तो के कर को दारू पियला यार दारू पी के कनिया सुना गीत दारू पी के हम मरे तो ये सारा धुआ के मछ उखड़वा देना बाप ए दवाई दे छी हम फेर हम खून हम क दे कते निमन लगे बुढ़वा गए माय तका मन करिया चुपा ल लिए अरे बिना बिना के हा के छिकल ई कहू तो महिला में के दारू पीताई आई बाहो हमरो घर वाले हमर घर वाले केना केना दारू पियला हे भगवान रे आई तक हम कहियो ने देखले छलियै या ते तोर घर या, वाले हमर गलती नहीं है हमरा तो वो कह देलकै या के फूलो करिया नहीं है कथी? फूलो करिया कहलकै या जे परसौती में जे दारू पीबे तऽ ठीक भऽ जाए तऽ देलिया घटा घट मारि कऽ अहाँ कोन परसौती छी से कहू तऽ गदरिया घटा पूरा दुखाइया हे भगवान आब ठीक भऽ गेल फूलो कहलक हाँ, बुझलियै। फूलो हाँ फूलो कहलक चल तऽ ओकरा चलू तऽ हम देखै छी चलू या रोको ना माय ओते दिन आशा तऽ यहाँ नहीं निमन लगे छलिए लेकिन आइ यहाँ के पाकल पाकल दाढ़ी यारे बूढ़वा पेन्हलक धोती बुढ़िया के तीन तीन गो पोती गे मैया रो न गे झून आ बुढ़िया चललै ससुररिया चलू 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 कथा लगे चलू फूलो लग हे हम जा हे हम फूलो लग घरे आबै छी एकरा हम देखै छी हे बैठ या कोरा ल लू चलू निकलू पहिले हम आइए my A, चलू ना चलू रे खोना रे खोना यहाँ का धैर्य ए तोरा बिचारा बची जा कि नहीं जा आय ई लत्ती कहीं के माँ के नहीं है ये कथी भेलै कथी बेहया कहीं के भेलै कथी केना एकरा कहलक दारू पिए ले केना पिया देलह दारू तो वो अपने कहल के हमरा देह हाथ दुखाय है देह दुखै छै तऽ दवाइ खेतै कि दारू पिए लेबह तू तो आदमी कहबे करे दवाई दारू कहला ना तो ए दवाई गए मूर्ख चपाट कहीं के अपना पिए छी तऽ दोसरो के पिएबै हे केना करे आई काका आई पहिल बार छलै ताहि दुआरे दू तीन बार जे पीते तऽ आदत भऽ गेल मत एक के झपट मारी नहीं तोरा बिचारे सब दिन पितई अपना बिगड़ल छी तऽ सबके दुनिया में बिगाड़ देबै कोन बिगाड़ लिया डॉक्टरो कहे दवाई दारू दवाई नहीं भेटलै तऽ दारू से काम तऽ अपना पियू ना तऽ कैला हमर माता के पीबै छियै उहे कहल के दुख दे ए, कहल खबरदार पहले गीत सुने जा जो छोटी सी उम्र में लग ये गया भगवान। रोग कहते हैं लोग दार छुटी गेल ये छुट गेलै ना काकी हां हम कहै छलियै दार छुटी गेल ये छोटी सी उम्र हँस में तऽ काकी लग गेल रोग एगो बात सुन ले तू तऽ केला ने सबसे खराब केला अपना पिए छै तो पी आ मर I love you बुढ़वा I love you रे देखू हे हम उहे आ ओही एक के झापट में हम लव you देबै हम बारी पर चिल्ली छी कि ना काका हौ दवाई करा नहीं दै छा तऽ कथी करियै तऽ ए ओकरा कोनो दुख बीमारी नहि छलै ओकरा हमरा देखलो के ओकरा टांग देबै त तब न टंकी पसारल के हाँ तो तोरे ने ओकरा टांग दबावे के चाही, माइयो के टांग दबे दे कि खाली घरे वाली के बहु पोसा कहीं का। टेंशन नहीं न लो। चुप रह। तू बेसी बुझै छी रे फुलो, तोरा हम करबो रे। एकर घर वाला के नंबर ला, हम घर वाला के फोन करै छी आ तब एकरा हम लीला सबटा देखबै छी। मागे नहीं हो काका, हो बड़ बुझै छौ। गोर लागे छी। गोर लागै छौ। हमरा उ दुख नामा सुनल के हमर मर्दा बाबर खत्ता में पिंगल तै दुआरे कहली द दै छी। हम जाके सुनबै छियै रे। नहीं हो काका, गोर लागे छै एक बार। मुंह में हुराकि देबै के बात केला। हम आइ के बात नहीं करबे काका, ओकरा फोन नहीं करते। ए, जमा दे। मुंह में हुर छोड़ दा न हो। गड़बड़ है कि नहीं? उठ ना। छुटो का हे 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 करिए ते बच्चा, तू समझ जो ई त घर भैया के तोहर फोन करबौ, घर वाला तो मार तो टंगरी तोड़ दे। हाँ, हम कुछ होते तो हमको चल घरे। दारू देबे, अपने पीबे, ककरो नहीं। चल ए, पकड़ के ला, चला। चलो ना। बाप रे बाप, काल बसा ले ने चलियो।